थाकि गेली। अच्छा, कहाँ दौड़ै छियै? दौड़लियै, हम गाछी में जाके दौड़लियै या। झूठ नहीं बाजू, बुझलियै कि नहीं? हमर सामने में चुपचाप 10 बेर दौड़ू, पूरे रनिंग करू। आओ, की भेल? ड्रिंकिंग करे में कते मजा आयल? करबै कि नहीं करबै? छोड़ि दियौ ने, आइ दिन से हम नहीं पीबे, जाइ छी घरे। गलती जे केलिए तो पनिशमेंट मिलबे करत नहीं, चुपचाप करू। तो ओहिना तो केला से ना हेल्दीए रह, बुझलिए? खराबी नहीं करत। ठीक है, ठीक है, हम बुझि गेलियै। हम कोनो नहि बुझै छी से बात नहि, हम छी पढ़ल लिखल। अहाँ पढ़ल लिखल छियै? पढ़ल लिखल मूर्ख छियै। भऽ गेलै, अहाँ अपन दौड़ू, हम दौड़ै छी। तहिया से जॉब लगलै या तहिया से साफ कोहिया भऽ गेलियै। आ 10 बेर रनिंग कर, हम कहि देली पूरे। हाँ हाँ, कथी भेल? टेस्ट 2 मिनट। नहीं नहीं, हमरा एकटा बात समझ नहीं आयल, अहाँ इतने दूर दौड़लियै या तऽ अहाँ थाकि गेलियै? सब ई ड्रिंकिंग के असर है। जेना हम कते भारी ड्रंक कर रहियै तेनाहिते कहै ड्रिंकिंग के असर। हेबे करे सर, हम बुझै छियै ने। ठीक है, देखियौ, हम अहाँके अखन 15 राउंड दूर के देखबै छी। और बढ़िया, अहींके लागी बढ़िया रहत। हम देखै छियै, देखै छियै। अपन करू ने तऽ कथी देखै छी? ठीके है। देखै छियै। हमहूँ करै छी। अहाँ अपन करू ने। हम करै छी तऽ। अगाड़िए दने एबै तऽ होतै, हम एनाहिते एनाहिते बैठ रहबै तऽ नहि होतै। टाइम पास करै छी, हम सब बुझै छी, बुझलियै? टाइम पास करना तऽ कुछो नहीं होत। जा, भऽ गेलै 15 बेर। 5 बेर राउंड मारली, दू एक सेट भेलै, तब 2 मिनट रेस्ट करबै। हाँ। फेरो 5 बेर मारबै, फेर 2 मिनट रेस्ट करबै, फेरो 5 बेर मारबै। फोन आयल बुझाइए ऑफिस से। करू ने अहाँ। उठू ने अहाँ। हम तऽ 5 बेर घुमि गेलियै। हाँ तऽ चलू ने, हम घुमै छी संगे, चलू घुमै छी। उठू, अलसी आदमी। अहाँ पूरा करबै, हम बुझै छी ने। चलू चलू, दरबार दियौ, हमहूँ दै छियै। गहूम पटबै वाला भऽ गेल है, गहूम पटबऽ पड़तै। हाँ तऽ जाउ ने, तऽ पटा लेब ने। बनिया बाबा के कहि दै छी तो अपन दमकल दह आ जे तेल उल होती नहि से हम दऽ देबै। अच्छा। हम कहै छियौ, घरे से अबै छी दमकल लऽ के आ खेत लऽ चलै छी, हम पटायब आ तू छिपा लऽ के सब कियारी में पानि उपछिए। तेना हम बुझै नहि छियै, तेनाहिते हमरा कहैत रही हो। गई, बेसी बुझी छियै तऽ सुरता चलो कि कभी पटती खेत चलो सुरता। कथी हम मर्दावा छी से हमरा सुरता रहतै? ना उ सुरता तो चुपचाप रह, जतने दिमाग हो ततने काम कर, फालतू नहीं कर तू। अच्छा। आइये। कथी है? ई दुनू प्राणी कथी करे है? है, ई दुनू प्राणी कथू करी तू बुझबाही? ये आँय? कहू ने, कथी करे है? के मूर्ख, ई दुनू प्राणी एक्सरसाइज करी, बुझला है? एक्सरसाइज? आ ई कथी होई है? गे, उ सब पढ़ल लिखल आदमी है आ भरि दिना ओ ऑफिस में रही बैठल, ताहि दुआरे भोर के अभी एक्सरसाइज कर, शरीर स्वस्थ रहते, ताहि दुआरे उ सब करी है। आइये। हाँ। बुझै छी ओकर घर वाला ऑफिस में रहे है। हाँ। ओकर घर वाला तो घर रही बैसल, ते कैला करे है? गे मूर्ख, उ घरे रही त नहीं पढ़ी है, भरि दिना त बैठले रही नहीं, ताहि दुआरे आबि के दुनू भोरे करी है। ऐ तू चल, तू नहीं बुझबे कुछ, चल दिमाग चल। 50 एने भेल। आँय? चलू, ऑफिस के टाइम भऽ गेलै, फेरो खाना बनेबै। हमरो था है, ऑफिस कते बजे जाय पड़तै? चलू, हमरा खाना बना देब, हम खा कऽ निकलि जायब ऑफिस, चलू। भऽ गेल? तऽ नहि भेलै, जते बेर अहाँ कहलियै तते बेर करबे केलियै। हाँ, कऽ लेलियै, लेकिन काल्हि से इहो से सवेरे आबऽ पड़तै, बुझलियै कि नहि? आ देखियौ, अहाँके जॉब नहि भेल है के हाँ। तऽ अहाँ विशेष ध्यान दियौ फिटनेस पर, बुझलियै? अच्छा, अहाँके जॉब भेल है तऽ कथी? हम तऽ घरमे तऽ कामो कऽ लै छी, अहाँ तऽ नहि करै छियै। ऑफिसमे खाली बैठले बैठले डटे पे ने चलबै छी ने। हँ, चलू चलू, काल्हि सवेरे एबै, चलू। हमरा सिखबऽ कै लए लगै छी अहाँ? हाली हाली सुन बहारि लै छियै, बर्तनो मोजि छै। कखनी गेली हूँ? बाबा दमकल देलकी कि नहि देलकै? ताले मर्दवा अभी है ने, ताले खाना के ओरिया लै छी हम। बेरो बहुते भऽ गेलै। कते कहलियै तब देलकै दमकल केना हमरा सबसे काम नहि लगतै ओकरा आ भऽ गेल। हमरा सब कथी पूछै छी भऽ गेल बाबा दमकल देलक कि नहि? तो भाई दऽ देलकै कहलियै तऽ देलकी आ लऽ के जायके खेत लऽ एगो थरिया लऽ लो चलू खेते लऽ। ये हम कथी कहै छी? कथी है? अहाँके ओहने टाइम लागत दमकल उमकल सेट करे में। हाँ। हम कथी कहै छी ताले अहाँ जाउ। हाँ। हम खाना बना के आ खेते ला पोंगब। खेते ला? हाँ। हाँ गे बनतारा वाली तू सही बात है हम पकड़ ली छी कोनो छड़ा के दमकल पहुंचा देते। अच्छा ओना लेट भत त फोन खाना कभी बनेबे फोन कभी खेत ला जेबी हम। उहे कहूं साँझ भ गेली तब एना कर तू जल्दी से ना खाना बना आ खाना लके हम ना लया। अच्छा होतै अहाँ जाउ न। हेतै हम जल्दी से ना लेकिन नहीं हमरा भूख लग जाए सवेरे। हो हम टाइमे पर चलिए जाउ ना। हाँ, त हम जाय छौ छड़ा के। अच्छा बढ़िया से पाँच सुन बिछा लेब खेत में। आब तो मर्दवा से चलि गेलै आब तो हम करबी। I feel so tired today. ओ थकान लागि गेल थकानो शरीर के लेल ने अच्छे बात हुई। ओ ज्ञानी बाबा लेक्चर मत दीजिए जाकर खाना बनाइए हम खा कर जाएंगे। ओ my sweet husband आपका एक पनिशमेंट बाकी है। आप कथी बाकी रह गेला? जाइए खाना बनाइए खाइए ऑफिस जाइए। It's enough what rubbish you are talking. हम ठीक कहै छी चुपचाप जाओ खाना बनाओ। सर मूर्खे जरे रहत बियाह भेल तऽ सही रहत हरेक बात के लेकिने लगबऽ लगैत रहे। कथी बजलिए? कथी बजलिए? ठीके बजै छी। मूर्ख जरा बियाह करबै मूर्ख जरा जइबै कि एकटा और पनिशमेंट बढ़ि जाए से कहू हमरा। 4 लाख मारबो करती ने आ मूर्ख रहती तऽ कनि रिस्पेक्टे करती। गलती केने छियै ताहिके तऽ अफसोसे नहि यऽ आ हमरा पर पिताइ छियै। पटकैत रहू अहाँ एहिना हम जाइ छी पढ़ै लए। हमहूँ हाली हाली ने एक्सरसाइज कऽ लै छी मर्दाबा घरो तऽ हेबो नहि करी ही कऽ लै छी ने तब खाना बना के जेबी मर्दावाला एना मर्दाबा जे देखते तऽ कहते कथी करी ही बुझाइ लोटल बुटल छी नहि ताहि दुआरे बुझाइ मर्दाबा के नीक नहीं लगे ही आ तब कुछ तोरा जींस भेस्ट सूटो नहीं खाइ बढ़िया से तऽ मोटा सोटा जेबी नहि तऽ बाबू जींस भेस्ट कथी आरो बहुते सुंदर लगबी देखमे। ओहिके दुआरे एक्सरसाइज तऽ हमरा करही पड़बे करती ने केना केना कहने रे करी ही हमरा सेहो नहीं कर एना करै फोन एना करै केना आइए दूर करले से ई दुखाइ अब केना करिए ई सैरो बेच अब आइए एना करছে तो यार बुझाइ डरे लेबी हो गे मेघ my के आगे मोटाइ ला कति कथि नहीं करे पड़ी होबो तो एक्सरसाइज जे कर लेबी नै तब हमर बढ़िया देह रहते फूलल। आब तऽ एना तऽ भऽ गेल केना करने रहै एना रे टाँचिया कते डाँट दुखाइ बाबू छू गई माँ गे कहाँ जमीन छुआई तैया आरो कुछ डाँट टूट जाए हमरा गे दुखैते तऽ दुखैते डाँट करनाइ तऽ हम तऽ नहीं छोड़बे मर्दावा के देखबी हम मोटा के बड़ हमरा दूषित रही ने गे माय गे पाहु यार बुझाई डाँट हाथ बुझाई झूठ भऽ गेल छू छू बाबा गई हाथ टूट गेलै गे गई माय गे सच के हाथ टूट गेलै गई माय गे गे बड़ दुखाइयो उठ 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 बाबा गई माय गे गई बार बार टिस मारियो बुझाई टूट गेलै हमर हाथ गे दुर्जा कोने के साइज कर ली हम हमर हाथ टूट गेलै गे माय गे बुझाई मुरा गेलै सोच नहीं होई हे भगवान सोच भोजो गोर लोग छै हमर घर वाला जे जन दे त हमरा कुंडी कुंडी काट देती। हे भगवान हो भगवान गोर लोग जे सोच भोजो गई माय गे कोन पाप चली करने हम सझूटा के योगा कर ली एक्सरसाइज कर ली हम गई माय। My गे ते भगवान गोर लगे छियो अपन बोल त नहीं हारबी हम जना हुई तना हम ठीक करबी हम गई my गे बाबा। अहर बीत गेलै पहर बीत गेलै अभी तक नहीं अलै। कभी से पैरा तक छियै ताले सार हमर 2 गो हरी पटि गेल अभी तक नहीं अलै। सार भूख से हमरा पेट में आगि लागल हबा। केहन रहे हमर बाऊ कसैया केहन गवार जोरे हमरा शादी करा देलक। कुछो के ढंग नहीं कुछो के नहीं। कथी कहै छियै नहीं कहै छियै ओहि बात के ओ वैल्यूए नहीं करी है। खाली अपना धुन में उचलल जाइ छियै आइ घरे। यार बेटी के आइ छोड़बी नहीं घर में जे हवा सटल कतऽ छै गै? गे my गे गे कथी हाथ दुखायो बाबा गई कोने बाप झली कैली एक्सरसाइज कैली हम बाबा। गे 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 मरि गेलू मतार आय तो मतार लगा जाके कनबे किया या कनबे? अरे यार बात केला बजै छी यार हमर मतार केला मरत। गे सार बेटी जब तोहर मतार नहीं मरलो तो अंगना में बैठ के तू कथी करी छे आय? खेतला नहीं भेलो खाना ला के आवल आय? अरे केना के खाना बनैये? केना के हाथ से बनेबे कि कत केना के बनबे है? हाथ हमर टूटि गेलियै। केना के टूट गेलो आय? कल पर खसि पड़ले? या नहीं ये कोई टूट गेलो? या कथी कहू ये? कहो ना। पीते पीते ना। नहीं पीता भैंसी खोला गेलो तो टूट गेलो? नहीं नहीं घर चलिए भैंसी खोले। तो केना टूट गेलो? एक्सरसाइज कर लिया ना हाँ। तो टूट गेल देखियौ, देखियौ, कनी जुटले बुझाइ हो। ओ बाबू गेल छलै वो ये कोन काम करे आइए आबि के ई कोन काम पसारि देलकै। हम खेत देखी कि एकर नटंकी देखिए हाथ तोड़ि लेल कि आब कोन काम होतै। या कथी कहै छियै हमरा डॉक्टर लाला चल। डॉक्टर लग। जुतिया देबू हम जुतिया देबू तोरा हम। ये ये ना हाथ ये न रहती है तो कोनो काम नहीं होती करे। सर ओहि दुआरे कही है कि लेडीज के समझौती तो वो आदमी समझे वाला नहीं है। समझौती सार से मूर्ख भ जतै। ये ना नहीं पिताब नहीं है ये दीपक भैया के कहियो नहीं है ये कोनो डॉक्टर ओकरा चिन्हार होती है ये ना हमर हाथ नहीं ठीक होती है। सारा टोल में पढ़ल लिखल तो ओकरे कह पड़ती नहीं। अच्छा चल चल ना जाइ छी कह ओकरा हम। जाइ छी ना। उठू लायक नहीं उठू लायक नहीं। तू पहले ठीक बा जो तब तू देखी एगो तो हाथ ठीक कर छो 10 गो अलग हमने तोड़ ली तब कुछो के चल तू खाली। केना अकेले अकेले खाइ कहबो न करी। नहीं नहीं हम खाना लगा के अकेले ले लो लिए के दुनू पहिला खाओ ना। हमरो लेलियै? हाँ ऑफिस से लेट है हमरा ताहि दुआरे काज रहल छै। हमरो ऐसे भूख लागल छल। अयो कथी? साग कते नून बेसी है? टेस्टी छै से कहली नून बेसी नहीं छै अहाँ लेकिन खाना ने बड बढ़िया। भऽ गेल, हमरा फुलबै नहीं छी। एकटा बात भना बढ़िया खाना बनबै छी कि नहि? काल्हिके दिन हमरो जॉब लागि जेतै ने तऽ मानि कऽ चलू कहियो हमरा ऑफिसमे लेट भऽ जेतै कहियो अहाँके तऽ अहूँ बना सकै छियै नहि? हाँ वो विद्यार्थीये रहिए ने तैये सब बनबै छी बुझलियै? तऽ एते दिनसँ कैले छोड़ि देने छलियै बनाबितियै तऽ नहि होइतियै? सोचने नहि छलियै कि बनबऽ पड़तै। ए सोचने नहि छलियै दोसरके बनायल कते निमन लगैए खाय लए तऽ हमरो निमन लगैए ने। चल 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 चुप चुप न चुप न गई काल मुदे चुप न। कला कने कने रह बोला। हौ भौजी के भोर में देखल के ने एक्सरसाइज करी त तियो सार बेटी गेले नुका के एक्सरसाइज कर हाथ तोड़ लेने है। एक्सरसाइज करे ले गेलै? हाँ। हौवा टूटि गेलै हाँ। लै कि कथी भेलै कि मचरैलै ओ तऽ डॉक्टरे जानती नहीं भैया हो ओहि दुआरे तोरा ले लियो कनी बढ़िया डॉक्टर लग देखा दह। ए, से बात। ए अरे सुनो ना बौआ। हाँ। ई डॉक्टर नहीं है, अहाँ जाओ ना डॉक्टर ले लो के। भौजी हमू बुझी छी कि भैया नहीं डॉक्टर, लेकिन पढ़ल लिखल है तो डॉक्टर के बारे में तो जानकारी होती नहीं। ठीक है बोला, तू ओते होपलेस नहीं हो है, हमरा जानकारी डॉक्टर के बारे में। चल हम जाइते छी ऑफिस। हाँ। वही लहे पर है के वही रास्ता में पड़े है डॉक्टर ये। हाँ। तोरा देखा देबो, ओहि इलाज इलाज करवा देबो, तू अपन चलि अबे, हम ऑफिस चलि जा। चुप न, कथी गुंग गुंगीने छौ ओते। भैया चला ना कनी जल्दी से ना। अच्छा चल चल चल। ये कथी जब अहाँ झूठे का जाओ ना अहाँ अपना काम से तो। ए, भौजी कनी कहि देलिए त घटि अरे। गेली भैया। सुन बुला, आ पढ़ल लिखल छी, टोल में पड़ोसी है, तो अखनी हम ओकरा मदद नहीं करी तऽ के करतै? डॉक्टर छी अहाँ। भऽ गेलै, अहाँ खाउ ना, हम आब खाइयो लेलियै आ ऑफिस जाइ छी तऽ ओहि ओकरो सबके काम करा देबै। अच्छा, चल हम चलू अहाँके चलू। अकटिया दोसर के पछाड़ी टाइम वेस्ट करैत रही। बैग जे लऽ के जाओ। A few moments later. माथा हमर हैंग कर देलक। चल ना। जाइ छियै ने। जाइ छी नै। दर्द आराम भेलौ? हाँ अखनी ठीक है। हाथ तऽ तोड़े ले ले, आब तो कोनो काम कर तऽ पड़तू नहीं, तऽ करहिए मौज बैठ के, बुझले? कोनो हम जान के तोड़ लेलियै। किछु बेटा मारबो नहीं, तू जान के नहीं तोड़े, तू झूठे के तोड़ ले। तोरा कहने छलौ हम खाना बनबे लागी कि एक्सरसाइज करे लागी आय? अहाँ तऽ सब दिन तऽ हमरा गतिर से सुखलैया तऽ ई तऽ फन्ना, तऽ ओहि ला एक्सरसाइज कर लियै ने, तऽ हम कहलियै करबे नहीं तऽ मोटा जेबी। गे गे बुद्धि के ओछ आदमी गे गे, ओते खिएलियो पिएलियो तऽ मोटेबे नहीं कैलिया, आ एक्सरसाइज करबे तो तू मोटा जेबे। कम से कम एक्सरसाइजो कर गेले तो 2-3 दिना सीख लेते। हम सोचलियै अहाँके जब कहब तऽ अहाँ तऽ पिटेबे, ओहि दुआरे हम चोरा के एक्सरसाइज कर ली। गे बुद्धि के ओछ आदमी, तोरा ओना के रहियो हम कहि देने, उ पढ़ल लिखल है, भरि दिना पढ़े लिखी है तब जाय भोर के एक्सरसाइज कर, आ तू तऽ एम्हर उम्हर के काम करते रहे छे, ताहि दुआरे तोरा एक्सरसाइज भऽ जाइ हौ। तऽ एक्सरसाइज करे के तोरा कोन जरूरी हौ? खाइ छै एते एते के, मोटाइ के रहतौ तऽ कहिया रहतै मोटा गेल। अहाँ तऽ सुखलिया तऽ हमरा तऽ नहि कहबै। मरबो नि सर बेटी, दिमाग खराब कर दे, जो खाना बनोगा ओ छड़ा के खेत में छै, हम अकेले छोड़ के आयल। आइए केना होते हमरा खाना बनाबे, हमरा तऽ हाथ टूटि गेली ने। चुप, जेहने होतौ तेहने बनोगे जो। हमरा बुते किछु नहीं होते। मार जूता लगा खून दे गेलिया। जाइ छियै ने और तुम खाली पिताइते रही। जल्दी से ना बनो, हम जाइ छी खेत में, हम दिमाग नहीं हमर खराब कर, हम कहि दै छियौ अगाड़े बात। सारो छड़ा कथी कथी बे घर गेली तऽ सटि गेली घर ही। हम अबै छी खेत ला से, पटि गेल होती खेत तऽ दमकल बंद कऽ के लेने अबै। जल्दी से ना बनेने रहू खाना। हेलो, हाँ के नहि चिन्हली तब ने पूछै छियै। कथी अस्मित? हाँ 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 चिन्हलियो। आब केना छियै? हम तऽ बड बढ़िआँ छियौ, नहि बिसरल छियौ। तू अपने बहुते दिन पर फोन केलक। हाँ हाँ ठीके छै। आ तोहर केना छौ? ए आ कहलियौ या पढ़ाइ करिते छी कि जॉब करै छियै? ए जॉब करऽ लगली नहि? ठीके छै, बधाई छौ। हम हमहूँ जॉब करै छी की। हेतै हेतै ले, हेतै ले, राखै छी। हमरे बैच के हमर साथी अखनी जॉब करै छै आ हम बियाह शादी कऽ के हम घुरिया गेली, हम नहि किछु करऽ सकली। हमहूँ काश बियाह शादी नहि केने रहितियै तऽ हमरो जॉब भऽ गेल रहितियै। हमर घरवला है एकटा, ओ हमर बाते नहि बुझै छै। जा ऑफिस तऽ छुट्टी भऽ गेल होतै, अखन तऽ लेकिन नहि आयल छै। आइ अबै है ने ओ, ओकर हम क्लास लै छी।